दीदी सब ये आम लेबियै ये कलकतिया छै मालदह छै बम्बई छै ये किशनभोगो छै आम लेब केओ नहि बजै छै कतौ। एकर कनि गोबर से नीक आम भिन से नहि निपै छै। ये आम ये लेब आम वाली। ये। देखो की कोन बौआ? आम छी। आम बौआ बड़ नीक छै बुझलियै, कनि उतारि दिअ, बड भारी लगै। भारी लागैया? कोन आम छियै? आम देखियौ ने कोन आम छै, बम्बई छै, कलकतिया छै, मालदह छै, सब आम छै बुझलियै। देखै छियै कते कते सुन्दर बौआ आम छै। आम तऽ बहुत नीक यऽ। नीक आम छै, मीठ छै, खेबै तऽ मोन हैत खाइते रही। कै बुझलियै रुपये ने? दै छियै? केना दै छियै? कै रुपैए दै छियै? 60 रुपैआ आम दै छियै। 60 रुपये? हँ। यौ, बड़ महगा मीठ आम छै बौआ, बुझलियै ने? मीठ आम कते नीक आम छै, गमकैया। गमकै छै, वएह ने लेकिन कहै अहाँके छी। से की कहै छै, आमके भावे या आकाश पाताल छू? आकाश पाताल नहि छै बौआ, की कहू, गरीब आदमी छियै बुझलियै, दूटा धिया पुता छै, मर्दावा नहि कमाइ छै, तऽ की कहै छी, इएह से ने पेट भरबै? अहीं पहिले कहियौ। पेट तऽ भरबै इएह सब, लेकिन एहिके मतलब की छै एतेक महगा आम बेचबै? महगा आम कहाँ छै? बाजार में पुछियो गे बौआ केना छै देखै से, छै बुझलियै 30 ने? रुपये तऽ केओ आम नहि पूछै छै, कहाँ कुकुरो 30 नहि रुपये पूछै छै आम? अहाँ 60 केना अहाँ रुपये कहै छियै 30 रुपये आम छै तऽ एहन आम देत 30 रुपये? से कहू, फाटल रहै छै, आ जँ फूटल अहाँ रहै तऽ एनाहिते छै। कहाँ सब्जियो सब जे बुझलियै? आनै छै तऽ एनाहिते चढ़ा बढ़ा कऽ कहै छै। देखियौ सब्जी अहाँके सब भाव बौआ, सब चीज चढ़ल हमर बढ़ल। सामान के नहि टोला आइ अहाँ टोला के लै छथिन से पहिले कहू। तऽ हम कोनो बजा नहि लै बजा छी, हम कऽ, कोनो बुझलियै? आइ से चिन्है छी से तऽ कहू। उएह हमर ने। माय तऽ अहीं से लैया सही से। तऽ माँ दाम कतऽ लगा कऽ। गेलथि? कहाँ छथि माँ देखो ने आइ? कतऽ बुढ़िया चलि गेलै। बौआ हे लियौ ने बौआ ओते, बुझलियै? जल्दी लेब तऽ लिअ, हम आइ दोसर सुंघा अंगना तऽ जेबै। सुंघाइन भऽ बुझलियै? जायत आम। देखियौ आ सुंघाइन की भेलै, आब ओ दोसर देखतै, तेसर देखतै, कहतै जे नहि लेबै। सही से बुझिते लगाबियौ छियै दाम। अहाँ। 30 रुपये देबै तऽ दियौ, तहन तऽ लऽ 30 लेब। रुपैए केना बौआ कहै छी? 60 रुपैए कहलहुँ हन तऽ 50 रुपैए दऽ देब, बुझलियै? 50 रुपये बहुत ज्यादा यऽ, हमर मायो नहि छै अंगनामे। अरे माय नहि छै अंगनामे तऽ माँके बजैयौ ने, हल्ला करियौ ने, कतऽ ओहि सबमे हेती, कतऽ हेती अहाँके माँ से अरे कहू नहि ने। छै अंगनामे तें दुआरे ने, रहितै तखन फेर हम लऽ नहि नेने रहितहुँ। कहियौ सही अरे से। जल्दी जल्दी लाउ ने तराजू, बटखारा हम घरे बिसरि गेलियै तराजू हन, लऽ कऽ किया बुझलियै? नहि आबै की कहै छियै छी? अहाँ? तऽ एगो अथिये करै छियै। तराजू लऽ कऽ बौआ नहि एलै, बुझलियै? अपने ने गौर गृहस्थ छथिन तऽ की कहै छै, हुनका लगमे हेबे करतै, जोड़ि कऽ दऽ देबै, बुझलियै? ताहि दुआरे की कहै छै, नहि अथी केलियै हन। हमरा पासमे कतऽसँ तराजू आयत? बुझलियै? करू ने जल्दी। तहन जाउ, तहन नहि लेब। देखियौ तऽ केना रहतै, काल्हि बैसा लेलियै, कहै छी हम नहि जब लेबै, अहाँ कोनो बात भेल? तराजुओ नहि लऽ कऽ आयल छै तऽ हमरा पास तराजू रहत तखन ने लेब। तऽ तराजू नहि छलै तऽ कहती तऽ जे कहब नहि बिहाड़ि तराजू। उठले। तऽ बिहार उठले तऽ की करबै बिहार के से जाउ, पहिले नहि कहू नहि ने। लैके यऽ हमरा। आँय? जाउ। केना जाउ? ओते काले बैसा देलियै ने, कहै छी जाउ, अहाँके नीक बात भेल से कहू तऽ पहिले। नीक बात की भेल? नहि लैके यऽ। अहाँके पास ने तराजू यऽ ने बेटखारा यऽ, किछो नहि यऽ, तऽ केना लेबै? हमरा पास जब बेटखारा तराजू नहि रहत छै। तखन हम लेब। तराजू नहि अछि तऽ हमरा बैसेबे नहि करती अहाँके अहाँ माँ के। बेचैये लए नहि निकलतौ अहाँ बेचै लए केना नहि निकलब से कहू ने पहिले। तऽ तहन जाउ ने, तहन बेचू कऽ जाउ। पटिया के फेकै छी, अथी करै छी से कहू ने पहिले। तहन जाउ बेचू कऽ। कहूँ जाउ बेचू कऽ करै छी। हँ। एगो हमरा आम नहि लैके काज यऽ। देखियौ देखियौ, आम हमर चोरा लेलक, देखियौ। चाहै छियै, बड़ लेट भऽ गेलै, गाछिए गाछी कऽ लै छियै। मेरे तऽ बतेलकै एहि दऽ कऽ जे छै निकल। सबटा हमर आम छी। जब जब अथी नहि करू, ठीक छै ने? हमर आम छी। आम चोरा लेली हन, उल्टे देखियौ। अहाँ देखियौ हमर नाम यऽ। आइ आम नहि छै, ई हमर आम नहि छी, ककर आम छियै? देखियौ तऽ, आइ आम ककर आम नाम छै? लिखल यऽ, देखियौ तऽ कतऽ हँ, नाम नाम लिखल लिखल यऽ, यऽ, कतऽ हमर नाम आम से कह दै लिखल छी हम, यऽ? बुझलियै? बड़ तेज छी, हँ? बड़ तेज छी। चोरनी कहाँ के चोरनी रहितन? कहीं के, हँ? अपने बेचै लए जाउ तऽ एगो यहाँ तराजू लऽ बेचै कऽ लए नहि कहैया, निकलतै। बैसा लेलक है एक ज्यादा घंटा। अथी नहि करू, आम ठीक मे छै, पाइ नहि छै तऽ की कहै छै, चोरा लेलक है आम। ज्यादा चोरनी हमरा कहाँ तार के। पर ना ज्यादा किया दादागिरी नहि नहि ज्यादा देखाबू। दादागिरी करब? आँय, कथी दादागिरी करै हमरा छी? नहि लैके यऽ आँय? काम नहि ताम। लगे, एहन जबरदस्त अहीं छियै कि दुनिया एहन भरिमे? जबरदस्त अहीं आँय? छियै की? नीक नहि होत से कह दै छियै। अहाँके नीक नहि हमरा हैत, ठीक बाल छै बच्चाके ने? पेट पर लात पेट पर मारलियै लात तऽ। मारि कऽ। अहाँके नीक नहि हैत। अहाँके हमरा ठीक किया छै नहि ने? हैत? अहाँ कथी चोरा लेलियै हम? कथी आँय? चोरेलहुँ हम? कथी चोरा लेलहुँ हम? आइ कहै पर छी कतऽ तऽ। नाम लिखल यऽ? तऽ हम एगो अहीं लिखलियै, नाम बेचै छियै। मिलत तऽ हँ? दूटा लोक चलियै। एगो अहीं टा काम छी। अहीं टा के आम बेनीपट्टी के रास्ता कोन छै? बौआ, बेनीपट्टी के रास्ता एम्हर छै, बुझलियै? लेकिन एगो बात कहू बौआ, की? देखै छी हम आम बेचै छी, गरीब आदमी छी, आम बेच कऽ गुजारा करै छी, सब्जी बेचै छी, सब कुछ बेचै छी। आ देखियौ एहि टोलामे हम आइए से बेचै छी, आइ 5 साल से बेचै छी, आ की कहै छै, बैठा लेलक। आ देखियौ हमरे आम छियै बौआ, अहाँ मिलैयौ। आ देखियौ तऽ यौ, हमर आइ आम पर छै एकर कि कतऽ नहि नाम छै? लिखल छै? एहिमे ओकर नहि कतऽ छै, नाम नहि लिखल छै आम पर? पागल छी भऽ गेल। नहि पागल भऽ गेल, अहाँ छी पागल भऽ गेल। ठेकान छै अहाँके करऽ की कहलियै छौड़ी आम है? पर जे आँय? नाम तऽ अहाँ जे कहै छी, ओ कहै छै हमरा आम चोरा आम लेलक। थोड़े आम चोरा नहि लेलियै हन, देखियौ तऽ आम आम मिलैयौ तऽ तऽ दूटा आम लोकके तऽ सेमे बजैयौ छै। तऽ। से सेमे कतऽ छै? आम तऽ अहाँ सेमे अहाँ जादा अहूँ सेमे छी। अहूँ सेमे छी पागल करै वाला बात छी। बजै छियै। पागल वाला अहाँ जे बात मन मे बजै आबे से बजा लै छै, छै। तऽ एकरा तऽ दोसर के करऽ गरीब छै। गरीब दुखिया के हम आ की चोरी गरीब दुखिया नहि, करै छै? देखियौ ने गरीब बौआ, पेट दुखिया पर करै लात छै। मारै छै, नीक हेतै एकरा, केने गेलै माय बाप कतऽ गेलै से? माय बाप कतऽ गेलै? ज्यादा मुँह सम्हारि कऽ बाजू, ठीक छै ने? कथी मुँह चोर सम्हारि कऽ गली में बाजू? बाजू, ठीक छै अहूँ ने? मुँह सम्हारि कऽ बाजू, हमरा आम लग अहाँ तू एलहुँ हम हमरा अहाँ तऽ बड़का आम यहाँ लिअ, तू तोरा बात नहि, करै ज्यादा अथी नहि करू तऽ। नहि, आम चोरा कऽ करै हम दऽ दियौ ने, गरीब दुखिया के ना जे करै ज्यादा हमरा छियै। पैसा ना ज्यादा लेकिन नहि हम जाइ छियै दूटा लोग के कहै लए टोल पड़ोस सामान के खूब आम लऽ नहि खरीद सकै लेबै छी अहाँ? बुझलियै ना दूटा आम तीनटा आम लऽ लेबै। पंचायती नहि करै छी। जतऽ बाट पटोही छ जो अपना रास्ता पर। अरे भाई गरीब दुखिया के आम से दऽ दियौ। हम ओकर आम ले लिअ, हम आम ले लिअ। अहाँ कहि दियौ हम चोरी केलियै तऽ हम तऽ दऽ दै छी। चोर छी हे, ज्यादा चोरी अच्छा, हमरा नहि करू। सामने मे आम चोरा अभी लेलियै। तो चौखट ज्यादा सामने चोरी में नहि देखाल करू। छै, सामने में देखाल माँ छै। बाप एहन देखैया? से की सिखा- देखैया? एहि गाँव से अहाँ अकेला आबै छी बेचऽ। आइयो लेलकै हन हमरा पुतिया आम छी से। एहन गाँव में चोरी गाँव चोर गाँव में केले आम बेचऽ बौआ यहाँ से जाइ छियै पूरा ज्यादा समाज चोर के गाँव कहै ले लोग सबके बुझलियै ना। के जाइ छी? रास्ता छै नहि एबै के बाद आब पता चलि गेल ने चोर गाँव ये। हाँ। रास्ता छै तो आब पता तोरो चलि गेल। चोरा कऽ बेच देबो ठीक छै ना। हमरा बाकी चोरा के चोरा बेचब के लेकिन अपना छोड़ अल्लाह देबै, पर अपना मसला चोरा के छोड़ि देबै। हमरा चलेतै। दुनू निकल हमरा टोल से। बुझलियै ना? जा रहल छी अहाँके घर पर ठोकऽ नहि ने, बुझलियै? हमरा घर पर ठोकर में तो टांग के छाड़ि देबो। तमीज में बाजू बुझलियै? तमीज में बात हे, करै की छै हम तमीज में कहलकै बाजब? जे। हाँ? आम दऽ दियौ ने। हे, जा हाँ, जा लो, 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 ए, ठीक छै, ठीक छै, हल्का जे, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। हम तऽ जाइ छियौ, लेकिन तोरा पेट में आम से नहि रोक कऽ ले। तोरा पेट में कछुआ धरतौ, तोरा बच्चा खसतौ, तोरा बच्चा खसतौ।